देखै छी हमरा ई बुढ़ारी में साइकिल से चलायल नहि पार लगै है आ ई सब की की घर में कारण कऽ लैया। आब उपाय नहि, हमरा तऽ जाइए पड़त डॉक्टर लग। हम आब जाइ छी। फेरी में की की नहि करऽ पड़ै छै, ई बुढ़ारी में हमरा सब दशा भऽ गेल। जाइ छी। की कहू डॉक्टर साहब रे, हमर बेटा जे है से बड्ड बेकार लोक है। आब कहू घर में कहीं घरवाली के शौक से लोग पीटै छै? ई नहि किछु बुझलकै नहि सुझलकै, घरवाली के शौक से पीट देलकै। हमरा जहन पूछै छियै तऽ कहैया की हैं तू नहि अपना की कहै छै हमरा माय के पीटने छल हक। मारि पीट वाला केस छै। अयो मारि पीट वाला केस छै, मने मारि बैठले हन घरवाली के, ओकरा पेट में दर्द होइ छै, ओहि दुआरे अहाँके कहलहुँ जे कनि चलू देख लियौ। ओहिसँ कुछ भेल हेतै तखन हम इलाज नहि करब। अरे पहिले देखियौ ने डॉक्टर साहब, अहाँके तऽ देखै लए नहि। करै छी कथी करै छी? डॉक्टर साहब के बजा के डॉक्टर साहब के देखऽ दियौ। देखियौ डॉक्टर साहब, देखियौ कनि, देखियौ देखियौ तऽ की भेलै ई डरफुट्टा के हमर। एकरा तो हम देह तोड़ि दी। रुकू रे कनि, रुकू ना है कने बाप रे, कने उम्हर घसक दियौ ने डॉक्टर साहब, देखथिन ने ठीक से। केने उम्हर घसक दियौ। हाथ ला, हाथ ला दियौ कनि, हाथ दियौ तऽ कनि गई में ई हाथ में देखियौ डॉक्टर साहब यौ, हमरा कनिया के की भऽ गेल यौ? गई में गई, बाप रे, ई छौड़ा हमरा पुतहु के दिए ने दे। बाबू हे, डॉक्टर साहब एलखिन हन, रुकू ना। बाप रे, रुको तो। अरे वाह, रे छला रे रे, ला रे लाठी लाने रे, हमरा डर से बैठल नहीं जाए, लाठी लाने रे। गई में कनी बर्दाश्त कर बाबू, कनी बर्दाश्त कर रे। गई में हमरा की घबराए हक न बाप। गई में अरे बाप बाबू, कनिया है, बाप रे बाप, ई छौड़ा जे है। बीपी ठीक छै? बीपी ठीक है। अच्छा तऽ देखियौ ने पेट में दर्द किया होइ छै, कनि पेट ओकरा चेक कऽ के देखियौ ने। अरे बाप, 120 डिग्री बीपी है। अरे 120 छै तहन तऽ ठीके छै ने? कि की से तऽ अहीं सब ने बुझबै। हाँ, 120 है, नॉर्मल है। अच्छा अच्छा, की है डॉक्टर साहब यौ, हमरा पुतहु के की भेल हन यौ? देखियौ ने डॉक्टर साहब, जल्दी बताउ ने यौ। गई में इसको तो मारा पीटा गया है। हाँ यौ, की 4 कहू? महीना का बच्चा था, वो खराब हो गया। गई में गई में ई डेढ़ पिटिया ई शौक से, शौक से बहु के पिटलक हन। अब हम इलाज नहीं पूछै करब, छियै तऽ पुलिस कहैया केस भऽ हमरा गेलै। ई जे तूने कहियो माय के मारने छल हक? गई हम एकरा पर पुलिस के बाबा। कहबै। हाँ बाप, पुलिस केस भऽ गेल, हम नहि इलाज करब एहिके। अहाँ नहि करबै इलाज? ई केना भेलै? केना ए, भेल? देखियौ ने, हे देखियौ ने, हम सीरियस है कनिया हमर, कोनो तरह के देखियौ। बोले खोइ देबै हम तो बाबा, अगर हाँ? इलाज एकरा कऽ देबै तो। अच्छा हाँ, इसको चोट लगा है। हाँ, लगता है जैसे कोई बहुत मारा है। मरल के हन। हाँ। हेलो, एकरा कोई मरल के हन यौ, के मारता यौ? बाबा नहीं नहीं, क्यों नहीं मारलक हन यौ, मारलक हन नहीं। कनिया से अपने पूछियो ने, कनिया अपने कह देता। एकर पति के है? कनि कोई बर्दाश्त मारलक हन अहाँके? नहीं डॉक्टर साहब, नहीं। हमरा तऽ लगैया चोट में लागल है, कोई मारलक पिटलक हन? नहीं, नहीं, हम कल पर गेल छली नहायला से, चापा कल के हाँ। डंटा से केओ छिटक कर ले गेल, पेट में चोट। अच्छा चलू, अखन हम नॉर्मली दवाई दऽ दै छी, 2-3 घंटा आराम करू। हम जाइ छी, बाबा दिया दवाई भेज देब क्लिनिक पर से, बुझलियै? 2-3 घंटा आराम करू। चलू ओहिके चलू बाद चलि डॉक्टर जायब। साहब, डॉक्टर साहब के जल्दी चलू, चलू तहन ठीक छै। दूसरो पर्सन के देखे रहा। अये हिनका कनिया के उठा के लो जाके घर में आराम कर ले दियौ। बाप रे बाप, बुझलियै? बेटा बाबू, हमर लक्ष्मणिया पुतहु। चलू। कनि खड़ा हूँ ने ये, बैठू ने ये। गई में ओह, हम मारलियै आ तैयो डॉक्टर अयलै तऽ बता देलकै कि जे नहि मारलक हन कोइ। हाँ, कते बड़का हम गलती कऽ देलियै। हाँ, नहि मारना चाही हमरा, जाके माफी उफी मांगि लै छी। आ देखियौ बेकारे जे है से हम मारि बैठलियै हन। रे पुतहु तऽ हमर लक्ष्मणिया जे हौ। हाँ, तऽ हम बेकारे सबके मारि जान बैठलियै। बचा देलकौ रे। रे जेना डॉक्टर के कहलको, आ डॉक्टर के अगर जे सच कहि हाँ। देतौ रहे तऽ बाप रे, न जाने केकरा घर में की अगर अगर बिततो तोरा घर में जो कोई टोला पड़ोसा से त जान बचा देलक हमर ई कनिया। कोई नहीं तोरा साथ देतो रे। हां, कोई नहीं साथ पुलिस देलकै, हमरा कह देतो गलती रे, भेल कि हम बाप ओकरा रे मारलक बाप। यौ। एगो काम करना रे, हां, ये कनिया के उठा के छमकी तो माफ कर दे, आज दिन के बाद हम नहीं मारबो हम, ठीक है? छमकी के कोई अगर आज दिन के बाद हाथ लगेते तो हम देख लेबे हम। हाँ, ए, उठा उठा के ले चल ना। बाबू रे, हम जे हम जाइ छी, हमरा डांर आ पीछे ए बौआ, आउ कहाँ गेलै? ए छोटका, आ इधर आ। इधर आ। ओ, उधर से, उधर से पकड़, जते भारी है का की कहै छै, हम तो सपोर्ट कही हमरे दे पकड़ गिर पड़त हो। नहीं नहीं रे। बाप रे बाप, सुपर। लेकिन आप पकड़ रहो। की उठू रे, डांट पीटी टोटे रे, कुत्ता जका केना खिसियाबै छै रे। ए बौआ, ले कुत्ता के देखी डांट टूट गेलै की की? ये बौआ, जब ना दादी के बोले नहीं रहे। ये बौआ, जब ना दादी के आ बाबा के बोले नहीं रहे, आ कबे डॉक्टर के बोले। हे भगवान, हम तू ई हमरा से कोन गलती करा देले? हे भगवान, तू कैला हमर एते शरीर भारी धो देला? लोग की कहते, मर्दाबा पर गिरले आ मर्दाबा के डांट टूट गेलै। हम तऽ केकरो गांव समाज में नहीं मुंह देखबे लायक छी। ए कनिया है, ए की भेला है, ए की भेला है? बाप रे बाप, ई छौड़ा है मर बेहोश भेल है, मर ओकरा ई हाल है कन। बाप रे बाप, माय के ए की भेल? बाप रे बाप, बाप रे, दुनू पड़ल है, कोई देखे वाला नहीं। बाप रे बाप, भाईजी, ए की भेलै ये? बाप रे, छौड़ा की बोले? ए कनिया उठा है। ए बाप रे, छौड़ा की बोले? छौड़ा कोई उठे नहीं दे। कनिया है, तू चल, पहले आराम कर है, तोरा डॉक्टर करे छला 4 घंटा आराम करना है। अरे बा, अरे बा, जाइ छै बाबा के कहे कक्का के डांट टूटी गेलै, जाइ छै। हैया दादा आबि गेल। आ, ई छोरा किया दौड़ल अबै है? हमरा एहिना साइकिल से खराब भऽ गेल, पैदले आबऽ पड़ल उम्हरसँ। रे की भेल बौआ रे? चाचा के डांट टूटी गेलै। डाँट टूटि गेलै? हाँ, अरे केना डाँट टूटि गेलै? डॉक्टर के बोला कला अजी देह पर गिर पड़लै, एते हाथी से बियाह करा देलहन जे एके बार में गिराइए देलकै देह पर। आइ तोरी के, फेर काकी देह पर गिर पड़लै? हां, जल्दी चला। ककरा बौआ के देह पर काकी गिर पड़लै? हां। आब कह, हमरा तऽ महा मुश्किल भऽ गेल, साइकिल से खराब भऽ गेल, ओकरा बनबै लए दऽ देलियै हन, आब हमरा फेर पैदले जाय पड़त। ठीक छै, ठीक छै, जो तू देखी, हम अबै छी। हम डॉक्टर साहब के हम बजेने अबै छी, बुझलही? तू ताबत देखैत रहिहन, बुझलही बौआ? तू देखैत रही। हम जाउ, हम जाउ ने, हम ठीक छै, हम जाइ छी। आब हम जाइ छी, करबै की? ई डेढ़ बितना जे हमरा अइ से तंग कऽ कऽ छोड़ि देलक। ई ने कनिया के मारितै आ ने किछु करितै। हमरा ई दशा दशा भऽ गेल। एक बेर गेलहुँ, डॉक्टर के बजा कऽ अनलहुँ, फेर पहुँचाबऽ गेलहुँ, साइकिल खराब भऽ गेल, आब फेर हमरा दौड़ कऽ जाय पड़त ओहि पर। जेहन केलक तेहन पेलक, जेहन करनी तेहन भरनी। भगवान तऽ तुरंत के तुरंत लोक के दऽ दै छथिन। ई छौड़ा ने कनिया के मारितै आ ने हुनका देह पर मे गिरते उठबऽ जैतै तऽ ई छौड़ा की दशा नहि होइतै हमर। चलू चलू यौ डॉक्टर साहब, जल्दी चलू। ए, की अहाँके कहै छी, बेर हमरा बेर तऽ तंग तंग भऽ गेलहुँ। बेर बेर अहाँके की भऽ जाइ अरे है ओ यौ अहाँ कनिया घरमे? कनिया के जे दर्द होइ छलै ने, हाँ। ओ नहि ठीक भेलै हुनका। तऽ खैर आब जतऽ लऽ जाय पड़तै से लए जेबै, लेकिन छौड़ा के देह पर मुझे उठा के घर करै छलै ने, जे छौड़ा के देह पर मे कनिया गिर गेलै। यौ, बुझलियै? अहाँ सब खरगोश के बियाह हाथी से करा देबै तऽ की हेतै? आब तऽ की करबै, जे भऽ गेलै से भऽ गेलै। आब तऽ कपारो पिटबै तऽ ओ तऽ नहि खत्म होय वला छै ने। ते चल चल चल, जल्दी चलियौ चलियौ। कनि देखियौ, ओ छौड़ा पड़ल छै ओहिना, आब ओ सोझ नहि एखन तक भेलै हन। हैया, देखियौ, कहाँ गेलै? अरे छौड़ा, हैया इएह छै, कनि देखियौ डॉक्टर साहब, जल्दी से देखियौ। आयो हिनका ऊपर रखू ने, एना केना इलाज हेतै? अच्छा, ऊपर उठा के धरियै। कनि तू पकड़ ला। अरे बौआ, कनि उठा रे, उठा उठा उठा, ऊपर में उठा के धर, धर ऊपर में उठा के। ए हे, देखियौ एक सरिया के कनि एम्हर। सर। हाँ। हाँ। पेशेंट के तो आब कनि मामला देखियौ। गंभीर लगे हमरा देखे में। देखियौ डॉक्टर गंभीर साहब। लगे है। हाँ, मामला अहाँ जल्दी से आला लगा के जल्दी चेक कर लियो। कनि देखियौ, देखियौ डॉक्टर साहब, करा ही रहले हन दर्द से अलगे। ओहि कता घूमू तऽ। कहाँ करे है दर्द? अरे यही पर, ये बीच में। एहिठाम? हाँ। असगरे पड़ल छै आई बुढ़िया हमर। रुक जा ना, देखै छियै बैठा के। बाबा। हाँ डॉक्टर साहब, खाली देखते छियै यहाँ। ओ हड्डी कोनो छिटक गेल छलै। अच्छा अच्छा। हम तऽ ओना अपना भरि बैठा देलियै हन। हाँ हाँ। देखबै, अगर फूलि जेतै ने तऽ बुझियै जे टूटि गेलै हन। अच्छा। आ अगर नहि फूलतै तऽ बुझबै जे ठीक छै। अच्छा, माने फूलि गेलै तऽ बुझबै जे टूटि गेलै। हाँ, तऽ तखन क्लिनिक पर लऽ के आबि अच्छा, जायब। क्लिनिक पर लऽ के आबऽ पड़तै? हाँ हाँ। आ ओना एखन मतलब जे दवाई तवाई दऽ दियौ। दर्द के दवाई हम दऽ दै छियै। अच्छा अच्छा, चलू, जाय पड़तै क्लिनिक पर से हाँ, लाबै लए। क्लिनिके गाय पर। बाप रे चलू, बाप। कनिक जल्दी। गई चलू। जल्दी। ये हमरा बेटा है, की बदला गई। हम के डॉक्टर साहब के पहुंचाबऽ जाइ छी और दवाई जे छै से डॉक्टर साहब कहलखिन दर्द के देथिन। आ ई कहलखिन हन की जे ओ डाँढ़ के हड्डी जे छिटकल छलै तकरा ओ बैठा देलखिन हन। आ कहलखिन ई जे फूलि जायत तहन तऽ हमरा एहिठाम क्लिनिक पर लाबऽ पड़त, बाप आ नहि रे। जो फूलतै तऽ मतलब जे कोनो बात नहि छै, दवाई से ठीक भऽ जायत। तऽ हम डॉक्टर साहब के संगे जाइ छी, हाँ, दवाई लबै लए। अहाँ एहिठमा कम से कम, हैया बौआ, तहूँ एहिठमा रहिहे, बुझलही? हम जाउ ने? तऽ ई कोन धोछिया सब हमरा घर में नजर लगा देने है। गाय केना दै छियै बुढ़िया? हमरा घर में देखै छी। बेटा है अहाँके खरगोश जाहे तऽ बियाह कऽ देलियै, हाथ की हेतै? हमर बेटा जे है, देखै छियै पुतहु दोसर के के से गाय दशा नहि भए दियौ। गेल, पहिले बेटा के से दशा भऽ गेल। चलू चलू, अहाँके धोछिया बुढ़िया सबके बेटा के खा जेबै। हमरे घर पर जे सब लागल है, ओकरा घर में हरहरी बज्जर खसि जेतै। ओहि टेनिया टोकनिया के नजर गुजर लगा देलक। हमरा एक एगो बेटा है कनिगो बनभुटबा, तेकरा ई जे है कन डाँट टूटि गेल हन। हमरा ओहिमे पुतहु के एना दशा भऽ गेल, हम की करू? नहि हेतै तऽ कोनो ओझा से बोला के इएह डनिया जोगनिया के पेशवा देबै। हम नहि छोड़बै। जेनाहिते हम नाचै छी तेनाहिते ओकरा हम नचा के छोड़बै।